दिन प्रतिदिन मानवके मानवता मरि रहल अछि आ दानवता जन्म लऽ रहल अछि, किएक तऽ जे माय बाप जन्मदाताके नामसँ कहाइत छल आब धीरे धीरे मृत्युदाताके रूप सेहो लऽ रहल छथि। ई बात एहि लए कहि रहल छी किएक तऽ आइ सरुआ मरानी गाँवपालिका 2 के दरभानमे डस्टबिनमे एकटा नवजात शिशुके शव भेटल अछि, जे शिशुके नहि साल नहि नाल काटल छल। सोचियौ, जन्म लैते बच्चाके मारिकऽ फेक देलकै। ई कोनो आम बात नहि छै। जखन ओहिठाममे स्थानीय सब डस्टबिनमे कचरा फेकऽ गेल, गन्दा फेकऽ गेल, तखन ओसब ओहि शिशुके ओहि अवस्थामे देखलथि तऽ पुलिसके फोन केलथि। जखन पुलिस अयलथि, ओहि बच्चाके बारेमे छानबीनके प्रक्रिया शुरू केलथि, मुदा एखन तक निष्कर्ष भेटल नहि अछि कि बच्चा आखिर केकर अछि। मुदा जे ओहि बच्चाके फेकने छै, कहू ओकर हाथ नहि काँपल हेतै? जे जन्म लैते बच्चाके मृत्यु धरिके अवस्थामे पहुँचा देलकै। आखिर ओहि बच्चाके कसूर की छलै हैत?